ओमद्य कश्यप गोत्रोहम। लगातार मंत्रोच्चार भऽ रहल छै, रुद्राभिषेक। एकादश रुद्र बाबा की। नमस्कार, प्रणाम मिथिलावासी, की हाल चाल छै? उम्मीद करै छी सबगोटा स्वस्थ एवं मस्त है। और आई नरक निवारण चतुर्दशी के दिन छै, सबगोटा के नरक निवारण चतुर्दशी के हार्दिक मंगलमय शुभकामना। और हम अखन छी पैतृक गांव मंगरौनी में बूढ़ी माई स्थान में, और एतऽ जे महादेव के मंदिर छलनि हेँ ओहि के ठीक सामने में एकटा नंदी महाराज के आई प्राण प्रतिष्ठा भऽ रहल छै, नंदी महाराज के स्थापना कयल जा रहल छनि। तऽ अहाँ सब ब्लॉग में जुड़ल रहू, देखायब संगे फेर हम चलब एकादश रुद्र महादेव, फेर ओतौ लऽ जायब। अहाँ सब बस ब्लॉग में बनल रहू और कमेंट में हर हर महादेव लिख देब। लगातार मंत्रोच्चार भऽ रहल छै, रुद्राभिषेक भऽ रहल छै। नंदी महाराज के प्रतिष्ठा। श्री ब्रह्मादि सर्वतो भद्रा। नंदी महाराज के भोग चमका, और आई प्राण प्रतिष्ठा नंदी महाराज के। वस्त्रान्ते आचमनीयमदलं भूर्भुवः स्वः श्री ब्रह्मादि सर्वतो भद्रमण्डलस्तदेवताभ्यो नमः। लेकिन आई जल विशेष से जी यज्ञोपवीत ओम ब्रह्म ज्ञानम प्रथमं वरताद्यसे मदः गुरोचे तेन आदः उभव तदुचाः सदजनेन पतदविदः इमे यज्ञोपवीते बृहस्पति दैवते यज्ञोपवीतं भूर्भुवस्वः ब्रह्मादि सर्वतो भद्रमण्डलस्तदेवताभ्यो नमः। यज्ञोपवीतान्ते आचमनीयमदलम ओम स्वाम गंधर्वा अगन स्वामिन्द्र स्वाबृहतमुच्यत शान्ते नमः। ओम इदमक्षतं भूर्भुवस्वः ब्रह्मादि सर्वतो भद्रमण्डलस्तदेवताभ्यो नमः। ओम नमो पृथिवे नमः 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 वेदाय च भुवसेनाय च नमो गन्धर्वाय च अनन्याय च। अहाँ सब ब्लॉग में बनल हो, अहाँ सबके बूढ़ी माई के दर्शन करा दै छी, जे कामाख्या स्वरूप मैया छथिन। लगातार भक्त सब आबि रहल छै। मैया के श्रृंगार भऽ रहल छै। बुढ़िया माई की जय। और नंदी महाराज के एतऽ प्राण प्रतिष्ठा शुरू भऽ गेल। कनि जल हाथ में लियौ। ओमद्य कश्यप गोत्रोहम अपना नाम शर्मा हम सपरिवारो हम उपस्थित एतत् ग्रामवासीनां जनानां पूर्व संकल्पित नंदीश्वर प्राण प्रतिष्ठा पूर्व जलाधि जल अधिवास संकल्प महामा करित नीचे छोड़ दिए। इलाका प्रणाम करिए, नंदी जी के ध्यान। हरे ओम आदो दिदानो वृषभो न भीमो घना घनः शोभनश्चरे घरीनाम संग्रन्दरो निमिक एक वीरः तदघुन्तेन अजय पागमिन्द्रः। ध्यानार्धे ध्यान। हरे ओम आदो दिदानो वृषभो न भीमो घना घनः शोभनश्चरे। अखन हम आबि गेल छी बाबा एकादश रुद्र के दरबार में और अहाँ सब ब्लॉग में बनल रहू, देखबै छी और बाबा से दर्शन सेहो कराबै छी। देखबै छी जे भक्त के कते भीड़ छै नरक निवारण चतुर्दशी पर बाबा के स्थान में। बस बनल रहू अहाँ सब ब्लॉग में। छै कुट्टी चौक और एकादश रुद्र बाबा के दरबार एतै छै, बजरंगबली के मंदिर भऽ गेल, एतै से भीड़ देखियौ। चलू आब अंदर चलै छी, देखबै छी जे भीड़ कते छै। देखियौ तो फूल माला ई सब बिका रहल है। आबि गेल छी बाबा एकादश रुद्र के दरबार में। देखियौ बाहर से पहले देखै छी, ओकर बाद महादेव के दर्शन सेहो करायब अहाँ सबके। ई भुवनेश्वरी माई के मंदिर भऽ गेल। चलै छी अंदर, पहिले भुवनेश्वरी माई के दर्शन सेहो करियौ। भुवनेश्वरी माई ई छथिन बाबा पंडित स्वर्गीय मुनीसर झा, हिनके द्वारा ई भुवनेश्वरी माई मंदिर और एकादश रुद्र मंदिर के स्थापना कयल गेल छै। अगर अहाँ सबके फुल ब्लॉग अगर देखैके अछि जे कनि डिटेल में अगर जाने के किछु, तऽ ब्लॉग पहिले से छै चैनल पर एकादश रुद्र और भुवनेश्वरी माई के दुनू के बनायल गेल छै ब्लॉग। अहाँ सब जाकऽ ब्लॉग जरूर देखबै। और देखियौ नंदू भाईजी एतऽ फूल माला सब लऽ कऽ टिक्का चानन सेहो करै छथिन। और भक्त के धीरे धीरे भीड़ सब जे छै से बढ़ि रहल छै। मौसम खराब छलैया तऽ तैं 12 बजे के बाद तऽ धूप निकललैया, तैं दुआरे आब जे छै भक्त धीरे धीरे आबि रहल छै। महादेव के भक्त कतहु पहुँच जाइ छथिन, महादेव के भक्त के लेल कोनो अथी नहि रहै छै, रोक टोक नहि। देखियौ नंदी महाराज के कान में सब कहि रहल छथिन, हमहूँ सब जे छै जाकऽ किछु कहि दियै। मंदिर में खाली खाने हो, एक जगह में डाले हो, देखो आई सब पूजा करे एकादश रुद्र बाबा की। चलो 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 आराम से पूजा हो।